नमस्कार। तिरहुत मिथिलाके तरफसँ हम शुभ नारायण अहाँ सबके दिया बातीके शुभकामना दै छी। सङ्ग सङ्ग आगू अबैवला पाबनि भरदुतिया आ छठिके सेहो अशेष शुभकामना दऽ रहल छी। समस्त मिथिलावासी अपन दिया बातीके पर्व धूमधामसँ मनाबथि, सब नीक जकाँ हुक्का लोली भाँजथि, घर घर दीप जराय, लक्ष्मीके संचार हो, आपसमे सौहार्द हो, सब मिथिलावासी सब वर्ण सब धर्मक लोक एक दोसर सङ्ग प्यारसँ रही, प्रेमसँ रही आ समस्त मिथिलावासी मिथिलाके उन्नति हेतु अपन शुभकामना करी, इएह लक्ष्मीसँ प्रार्थना करैत दिया बाती छठि भरदुतियाके अशेष शुभकामना। सङ्ग सङ्ग एकटा आग्रह करब जे हम तिरहुत मिथिला चैनल खाँटी मैथिलीके लेल, मिथिलाक संस्कारके लेल, मिथिलाक परम्परा, मिथिलाक जे सभ्यता अछि, तमाम अपन मिथिलाक संस्कृतिके धरोहरके संरक्षण आ संवर्धन हेतु ई तिरहुत मिथिला चैनल खोललहुँ अछि, जाहिपर एकसँ एक प्रोग्राम इहो काका काकी अलबत्ते, कतऽ जा रहल छी, समाद, बहुत तरहक बहुत कार्यक्रम लऽ कऽ अबैत रहै छी। अहाँ सबसँ एतबे आग्रह करब जे एकरा देखू। हम प्रयास करब जे बिल्कुल मनोरंजक हुए, ज्ञानवर्धक हुए, सङ्ग सङ्ग मिथिलाक उन्नतिके लेल मिथिलावासीमे एक विशेष ज्ञानके सञ्चय करय, एकटा विशेष अनुभूति हो, अपन मैथिली भाषाके प्रचार प्रसार हुए, ताहि लेल ई तिरहुत मिथिला चैनलके शुरुआत कयल अछि, चलि रहल अछि। एहिपर इहो काका काकी अलबत्ते जे बुजुर्गक ओकर मनोविज्ञान पर आधारित अछि, बुजुर्गक जीवन पर आधारित अछि, आ तहिना कतऽ जा रहल छी जे आजुक समाजमे जे युवा वर्ग भ्रमित भऽ कऽ जे केम्हरोसँ केम्हरो संस्कृतिके छोड़ि कोनो आर संस्कृतिमे बढ़ि रहल छथि, ताहि सब पर चोट करैत ई सीरियल चला रहल छी। लघु फिल्मक ई श्रृंखला अछि, सङ्ग सङ्ग अन्य कार्यक्रम सब सेहो अछि। अहाँसँ आग्रह करब जे केओ तिरहुत मिथिला चैनलके सब्सक्राइब नहि केने छी से कऽ लिअ। सङ्ग सङ्ग अपन प्रतिक्रिया देनाइ नहि बिसरब, नीक या बेजाय जेहन लागए अपन सुझाव अवश्य देब, ताकि हम अहाँ सबके लेल नीकसँ नीक प्रयास कऽ सकी। बस एतबे आग्रह आ सङ्ग सङ्ग पुनः फेर अहाँ सबके दिया बाती भरदुतिया आ छठिके अशेष शुभकामना हम शुभ नारायण दऽ रहल छी। धन्यवाद।